मालिक, हमर पेट खाली भऽ गेल, हम लचिया गेल छी, हम खत्म होय वाला छी, लचिया गेल छी। आ चुप, माथा भुकबै छै। अभी जेबी में फुटल कौड़ी नहीं है आ तोरा भरा वाला हम 1000 रुपया के दस इंतजाम करू। हमरा कहला से ना नहीं ने बुझबै। खेनाइ जे बंद हैत एको साँझ आ मैडम के जे हुरकोच लागत, तब अहाँके समझ में आओत, तब अहाँ बुझबै। आ चुप रह। खाली भऽ जेतै गैस तऽ की हेतै? गोरहा है ने, जरना है ने, ओहि पे भनसा हेतै। आ बक बक करै छै। तोरा कुछ बुझाइ पड़ौ तब ने। तोरो जेनाहिए घर परिवार रहो, धिया पुता रहो, बिजली बिल भरऽ पड़ौ, ट्यूशन के फीस भरऽ पड़ौ, तब ने तोरो समझ में आबौ। तोरा तऽ ई सबके धनि फिक्र हौ ने, बक बक करै छै। हमर बात नहीं ने ओना समझ में आओत, बुझि गेलिए। जकरा हुरकोच के भाषा सुनऽ के आदत लागि गेलै, ओकरा हमर प्रेम के भाषा कतऽ से समझ में औतै?